बाप रे बाप, हम तऽ ये जाइए देवगन जखन लगै छी एके रति यार, हमर केस एक कदम से एक कदम जतिए ना, खतरा स्मार्ट लग दिया हम। बहुते बर्तन ही मई जाए क्या मई जला जाए पड़ती के वही। ए जनकपुर वाली, जनकपुर वाली के बागे। एनी ना। ए गुलडर बागे बाबू, दौड़ दौड़ ये। की भेलै? अगे बाबू, ये हमर डर में ना ये हुक लाग गेल। छोड़ा ने लात मार लगो पेट में सा। बा। तो। बाजार खसुआ, ये डर करे के गेली बुझाइए। कोन ने देखियो। ये हमरा पहिने वहाँ बैठाओ ना पनियार से ये। या अरे बस सुतिए रहो ना, ए दा दा दा। दीदी, दीदी के दीदी, ये गुलडर के बाबू। कतऽ ले जाइ छली? ये मई जे जाइ छलियै। तू सुति रह, हम माय आबै छै, टेंशन नहीं। डार में के हड्डी छिटाई गेलियै। नहीं छिट कतै, सुति रह, कनी कला सुतबी ठीक भए जेतौ, सुत ये ना। 4 दिन से पेट दुखाय है, उल्टी हो। तऽ हमरा कहना नहीं चाही। हमरा बुझाइया। हमरा बुझाइया कोनो बड़का बीमारी कोनो भोग। बड़का बीमारी नहीं छै, हम तोरा कहि देबो कोन बीमारी छै। कोन? ए। कोन है? या चले चले। हाँ गे दीदी, गे दीदी। दीदी दीदी, कनी कला सुति रह, सुति रह। ए गुडन के बाबू। कनी सुति रह। ए गुडन के बाबू ये। अरे सुनू ना। आय। हम जे छै से मैं जानै छी, मीठी मीठी दर्द या। बड़ी जोर से पूरा देह थरथराई है गुडन के बाबू। रह, हम नहीं थकते। आह, मीठी मीठी सर्दी है से सर्दी से डर लगता। ए सुनू ना। हाँ ये। हाँ मैं जिया। हाँ, कनी कनी हमरा नाना दो पीछे तो बड़ा हाथ में। अरे बाप रे बाप, भगवान हो हमरा। ये। कन्या ठीक भए जा। हमर पता है। हम पक्का लहरी में बैठ के हम गौरी पूजा लिए, ताहि दुआरे हमरा अहाँ हम घर वाला मिलली हमरा। अरे बाप रे बाप, घर वाला ई जे स्पेशल देखियो, रामलाल हेरे गेरे आदमी के घर वाला नहीं छै, बुझलियै ना? हमर अहाँ के जोड़ी ओतऽ भगवान पठेने से, रामलाल आ जनकपुर वाली युगल जोड़ी। एकटा बात कहू तऽ? अहाँके हम आइ तलिक दुख दै छी? नहीं ये। सुखे सुख में रखने छी ने? हाँ। बाय गॉड जनकपुर वाली, अहाँके जे किछो भए जायत तऽ हम मरि जायब। हमहूँ ये। बाप रे बाप, हमरा लव कर रही छी ने। बड़। अब आप कल पर जा, अब हम माइक के आबै जे लगे में पोखरि छै, बुझलियै? हाथ जा। अब रेस्ट करू। हाँ, आ देखी गो, पैर कते नीक गो गो, पैरो तऽ रसगुल्ले जकाँ लगै छै। एहन कनिया हमर तऽ भागे रहै जे एहन भए गेलै। आराम कर तू। कोना सिएबै तऽ चाय बना कऽ देब। हेतै, कॉफी बना देब हमरा ला। हेतै। बिखरे जुल्फों को सजाने की इजाजत दे दो। कते कला लगतै माजे में, दुई घुसा एना से देबै, दुई घुसा ओना से देबै, जल्दी तऽ चलि एबै। मरे, कतऽ जाइ छी रे? मैं गे। बड़ा खुशी के बात जो मैं गे। कतऽ जाइ छी? अच्छा। बर्तन लए कऽ मुड़ी पे ई लोहिया लए लेली करखा वाला, कतऽ? ऐ सुनी ना। कह ना। मैं गे, तू दादी बने वाला छी, हम दादा, ओ सॉरी, तू दादी बने वाला छी, हम बाबू गे। म्या कनिया कहै जो भाड़ा बर्तन जे छै से ओरियल क, तते ओकरा पेट में दुखा लगलो। कते पेट में दुखे लगलो? की बोलो बो के कोन बीमारी पकड़ लेलको? पेट में दुखाइ छै, छौड़ा लात मारलकै पेट में कहै छै। तऽ तोरा कहलको ई से ई मोल धोइ लाबै ला? नहि, हम ई कहलियै जे अहाँ सुतू, हम तुरंत मौज के आबै छियै, चाय बना के देब। कहलकै कॉफी पीबै। कॉफी चाय पीबा? हाँ, कॉफी, कॉफी वाला। जहिया से ई मौगी एलो हा, तोरा मौगी हा, अतै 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 अनैया, तोरा ई मौगी मौगी हा बना देलको। मौगिया केना भए गेलै? कोढ़ बेठवी कथा रहै छै, कोढ़नी कथा बज्जर खसल छौ, देह में टुनकी पकड़ देखी लेना। हे देखी, गारि पड़ै छै तब हमरा नहि नीक लगैत रहै छै। आ तोरा माथा पर जे लेने छी से हमरा नीक लागै छै? हाँ, हम गारि पढ़लियै, तोरा नहि नीक लगलो? आ ई हाड़ी पतली जे उठेना छी ई हाड़ी पतली जे लए कऽ पोखरि जाइ छी अखनी जे छी महार कतऽ कतऽ लोग छै ओटा प्रधान आर कहै छै देखतियै की कहतियै बहू केहन सुन्दर हँ आ रामलाल जाइ छै बर्तन मोले लए केहन तोहर बहू सिकपानो भए गेल छै तोही माइस अने यौ की जन्म मौगियावा रे मौगियावा इएह काम सब करऽ लगली तू इएह काम सब तू करती कमबै खोटबै लए बाहर जाइ लए छोड़ि दे डंगा दियौ हैं कनिया के पेट में दुखाए लगले तऽ एके दिल प्राण हुसि गेलै नहि ओकरा पेट में नहि दुखाइ छै तऽ भौनिया छै एक नंबर के घतियल छै गुंडा छै ओ कोढ़नी के टुनकी बेमारी हरदम एकटा के बेमारी ओकरा पकड़ते रहै छै टुनकी बेमारी कतऽ से एलै टुनकी कतऽ से एलै देखै छी ने बिछौन पर झाला छै ततऽ से एलो मोगियाबा नहि तन ई बजार खसुआ रे बजार खसुआ की जानवर ई मोगिया हैं कनिया एहन सुन्दर केहन के छै। माथा पर ले के रे माथा पर ले के जाइ छली लोग देखतो की कहतियो कोड़े बट कोड़निया तोरा पठा दै छौ आ लोग हमरा बहुरिया के दुख हरि लेता लोग बली तऽ तू बर्तने मोलभी ऐ बर्तने मोलभी डंगा दियो अखनी चल घर चल चल घर चल चल घर मोगी हवा ए देखी क्या चल मोगी हा चल चल ना चल ए, तोरी गाँव दही पटे किए देबो मौगी का दही मोलतो नहीं तो झाड़ देबो ये हम तोरा मौगी हवा चल रे राख ओहि पकड़ गो बाप गो बाप लगै छी बेहोश भए गेल छ अरे तोरा जे ई मोलै देखते सौंसे गाम लोग कहते एकर बेटा ई रामलाल की जान में छै ए, बर्तन तोरी मोलै छै। का- सब छोरा सबके मौगी सब कहते बर्तन मोलै लए हैं कहते तोरे बेटा पुतोह ते ई ई बुझ उखाड़ि लियौ उखाड़ि लियौ ई तोरा ए ठीक भेल ये जाइ छौ दुनिया से बेमारी पकड़ि लेने छै ए, बड़ी जोर बिछान धए लेलकै। दुखाइए, टांग में- पेट में गुड़गुड़ाइ छै ले तऽ टांग दूटा दुखा अरे तोरा काम करबै खातिर उ कहै छौ बुझली दुनिया भर के कोढ़नी छौ कोढ़ लठबी भए गेल ओकर देह भए गेलो भैंस मोट खा कऽ टांग फाड़े छै मैगे में जोरी बान्हि दै तऽ जोरी बान्हि देबै जोरी बान्हि देबै चल उठ उठ, उठ चल उठ। तू मौगिया भए गेली चल उठ ओना मरऽ दे हैं ऐ एको रत्ती तोरा लाज शरम नहि भेलै जे ओकरा कहलह बर्तन मे लाबै लए पोखरिसँ हम ऐ कहाँ करियै हम कहलियै गुलटन माँ के बाबू कहलियै ये गुलटेन माँ के बाबू बोलै छै केहन मीठ से देखै लए केहन चिकन या चालि केहन बुद्धि केहन मैगे पर हमरा कनिया के रसगुल्ले जकाँ लगैत रही या या खो न रसगुल्ला कीन कऽ नहि खाय पड़तौ मौगिया बकलेला हरो बकलेला की ए की जानबली हमरा जोन हमरा सोझा से बोल हे तोरा कम महीना रहै छै तोरा बेमारी पकड़ लै छौ हैं? ए साचो के पेट में दुखाइए ये हरदम ओकरा पेटे में दुखाइ छै माथे दुखाइ छै टांगे टटाइ छै ए कते बेमारी तू लहरा से लए के एली गे कते बेमारी लए के एली दुइएटा टुनकी बेमारी एकटा कोढ़ पानी बेमारी लए के एली दूटा बेमारी मजबूते लए के एला तू नैहरा से हाँ? हाँ ये जाओ तो एक कप चाय बना दू तो। गई नौकरनी छौ तोहर माय बाप हमरा नौरी देखै छी देखै छी हुरा मुँह में हुराइठ देबू मुंह में उठा देते साचो के साचे के न हुराइठ देबो तऽ कथी तू ये छोड़ा के पठा दै छी अपना बिछौन पर पड़ि रहै छी एहन मोटका देह में बज्जर खसल छौ टुनकी पकड़ने छौ बच्चा नहीं खसल एक गोर में कनकनी देने गोरे में धए लेलक बूढ़ छै हमे कनकनाइ छौ तोरा सब दुख कते तोरे। काम करबे छी बुढ़िया से मालूम हवा हम काम करै छियै हम बैठले रहै छियै गौ लोक की कहतै जब एलियै हम कहुना कऽ दुआरि पर जकरा बर्तन लए कऽ घुरेलियै आँय कहतै बौ केहन नीक छै सुखपालो आ घरवला के बर्तन लए कऽ पठा दै छै बड़ी बुद्धिमान छ रात में सीरियल देखैत रही माए बड़ नींद लागि गेलै गै ओ सीरियल पेट भरतौ भरतौ सीरियल से पेट माय गे रखबी कि नहि रखबी रखबी कि डंगा देबू ते क्या दिन मोल ना छली सब दिन तोही करै छली तब तोरा बानी छौ एक दिन हम बोलिए जीवन साथी छियै तऽ तोरा की होइ छौ तू बर्तने मोलबी गुलडनवा के बाबू ये नहीं आवता ओहि लए ओकरा क्या के लाभ न छै आरती एक तो देखबै मार ना। खाइ छी बुढ़िया से अहाँके हाथ से हमरा नहीं निमन लगिया ये चलू अब डॉक्टर लेने जाइ छी पैसा कतऽ से एतै पैसा पैसा कतऽ से चलू एतै? ना भिन भऽ जाइ छी बुढ़िया के अकेले छोड़ि दियौ अपना सब रहब दारू सो भए ने जाइ होइ छौ तब पता लगतौ तोहर तोरा मौगी हे ई टीक पकड़ के घूर ए, तोरी का। तब तोहर मन ठीक हेतौ जो ने मौगी के पाला में पड़ला मौगी आ तू की भेल गो सुधरू यारे और बौआ गो बौआ गो बौआ। ये सुतबै ये तो सुधरू यो उनमर चंग लारा ए गुलटेनमा के बाबू भीन भऽ जेबी ना दिन में आ जेबे एकरा एहन बुढ़िया से सुधरू छोड़ दे दाय बड़ा जे चाय भोरे भोर बुढ़िया पिए छै कहलियै गिलास आरू माँगि देबै चाय बना देबै मैयो के देबै माइयो के देबै और लड़ाइए उठबऽ लगै छै हँ कते सुन्दर गो कनिया ई एना करू ने अपना आरके लै रे चलू कनि एतना रहबै बुढ़ियाके तामा शान्त भए जेतै तब एबै जेबै हमरा नहीं रह हँ चलू गो कते सुन्दर गो हमर खनिया गो चल चलू नहीं तो चलू चलू झोरा लऽ लेब जाउ ने घर अल्ले छै चल छोड़िए दे एकरा भनस घरे काम करऽ पड़तै तब एकरा भेंट हेतै चलू तऽ झोरा लऽ के आउ ने रहू चल छोड़िए दे जा राति भने मचोरनिया बुढ़िया एकरा छोड़िए दे जा आय चलू ओए जे चलू दुआरि पर जे शर्ट लए लेबै चलू तकलीफ ककरो तकलीफ नहि बुझै छै अनकर दुख जे आन बुझै तऽ यौ ये हँ ना ई पेड़ का जेबा फुल पैंट पेड़ लू ना ए दुआरि पर छै लेबै चल ना चलू बुढ़िया भान काम करैत करैत मरि जेतै तब एबै कुल के फोन करतै तब एबै। प्रणाम गोर लगै छी हम पूजा जनकपुरवाली आओर दर्शकबिन ई कॉमेडीके रूपमे मात्र ली एकरा अन्यथा नहि ली आओर जँ किनको साथे ई स्टोरी मैच करैए तऽ ई माफी चाहै छी मुदा कहै छथि पति पत्नी एक दूसराके सुख दुखके साथी होइ छै पतिके सपोर्ट करबाक चाही सेहो आओर पत्नीके सपोर्ट करबाक चाही सेहो एक दूसराके मतलब बड़ बीमारी होइ तऽ एक दूसराके सेहो हेरचाह करऽके एकदम कर्तव्य बनै छै आओर हँ एहिमे देखलियै एहिमे नखरेला आवाज कनिआँ सेहो छै तऽ नखरा बहुत जादा देखबै छै आओर पतिके परेशान करै छै तऽ एहन नहि होबाक चाही दुनू गोटाके समझदारीमे एकदम प्यार भावसँ रहबाक चाही आ देखबे केलियै नैहराके नाम केलकै तुरत फुद्दी जीखा भागि गेलियै ठीक भऽ कऽ आओर जँ सासुरमे कामके सिलसिलामे भेलैए तऽ पतिके काम करबा रहल छै तऽ एना नहि होबाक चाही काम करबाक चाही मिलजुलिके काम करबाक चाही एना बहाना मारि कऽ नहि जय मिथिला जय मैथिली।